निमान के एक्सीडेंट भऽ गेलै। ये उठो नहीं ये, एक्सीडेंट भऽ गेलै। दैबा रे दैबा, ये तऽ की केना छै बाजू ने। की बजबै, मरि गेलै ओ तऽ। दैब रे मरि गेलै। दैब। ना। के इएह चाहै छलै तऽ गे। बाप रे बाप, नसीबे पाइ के कहै छै जे बेटा बेटी जन्मै छै कोख से। हँ, अपना जनते तऽ कऽ दै छी नीक, माय बाप मिलके कऽ दै छै आ भोग हुअ के रहै छै तऽ भोग होइ छै, नहि तऽ अहिना माथ पर बैसल रहै छी। जेना हमरा बेटीके देखियौ, मती मारल छी ओकरा। हमरा सबके समयमे केहनो से कऽ दै लोथ नांगर से ओकरे पर समय कटेलहुँ। जाइ छी जय। कनि आबै छी घुमि फिर कऽ। बाप रे बा गे, हमर एतऽ गाँव छै, हम बूढ़ पुरान भेली तऽ ककरो अङ्गना जेबै तऽ शोभा दे। तो जे बसल रसल बेटी छै, एते दिन भेलू कहै छियौ निमनमाके फोन करही, फोन करही, न पाहुनके फोन करै छै न तो सासुर जाइके नाम लै छै। की चाहै छै? तो में सोचे किया नहीं कहै छी कि जे तोरा पर हम भारी पड़ल छी। भारी नहि लगै तो छै। नहि चाहै छै कि जे बेटी तोरा लंग रह, बुझली? जे तऽ आ ई एते बेटी दुख हम काटै छियै घर में, हमरा पर की बीतै छै नहि बीतै छै एको बेर तो समझै ला जरूरी नहि की समझै। बीतै छौ तोरा? खाय ला नहि दै छौ कि पहिरा ला नहि दै छौ कि तोरा जमीन जथा नहि छौ, की नहि छौ से कह। देख मैं, एगो औरत के ना जमीने जथा सब कुछ नहीं होइ छै ना, आ खाने भोजन सब कुछ नहीं छै। अगर तू हमरा नमको रोटी देबही आ शांति ओहि से घर अगर वाला के खाए दीवार देबही, लागल छै, ओहि घर वाला के दीवार लागल छौ। आँय, कहियो नहि कहने होबी कनि मोबाइल दे हम बतियाइ छी ओकरा से, चाहे देख एते लोक से तू बतियाइ छै, सखी रे, बहिन पारे, फलना रे, चिल्ला रे, लेकिन घर वाला के कहियो फोन कैली तो? कथी ला हम करिए फोन ओकरा? कथी ला फोन करी? जते हमरा बेगरता छै तते ओकरो बेगरता छै, है ना? हे भगवान। तो चाहै छी कथी ला हल्ला होय है माय जे बेटी के? हम ओतऽ जाइए लात जूता खाइए, तोरा हमर सुख नहि नीक आइये। लगै छौ। हाँ। गामा गाही जे गुल गुल भऽ रहल छै, केहन घरमे बियाह कलकै बेटी के, तै बैसल रहै छी, माथे पर पड़ल छी, तऽ सुनऽमे नीक लगैया अहाँके? ई जतै अतै ओतऽ से नहि होतै। आइ कुटुम्ब के फोन करितियै से नहि होइ छै। उ बात सखी ठीक बहिन छै। पास बतियाला तऽ बड़ फुर्सत रहै छै, लेकिन कुटुम्बा के फोन करितियै, बजैतियै, नीक जकाँ समझैतियै बुझैतियै, एकरा रखतियै, नहि होतै तऽ भीने कऽ के रखतै। उ बात ठीक है, अहाँ कहै छै सब सब बात ठीक है सब। नीक रहतौ तब ना। तऽ वएह ने पूछै छी, ओकरा केम्हर से घेर लटकल छै, केम्हर दीवार लागै छै? लोथ लांगर से तऽ नहि कऽ देलियै? चाल छुछुन्नर। एगो बेटी है दर दुनिया में, एते जे खिसी। अच्छा, चाले छुछुन्नर छै तऽ बहुत बड़का कुकर्म करतै बौआ के शनिचरी, तऽ उ दोसर के कऽ के आनतै तऽ तू नौरी बन के ओकरा घर में रहिए, लेकिन दोसर बियाह करे के सोचिए नहीं तू। एहन बात अहाँ किया बुझलियै? बजै छियै? हाँ तऽ की की आब एगो बेटी है, समझा बुझा है तऽ साले भेल ने भेला कने एला। एकटा अखन तऽ बेटी छी ने तऽ मनसा बेटी छी, बेटा नहि छी। बराबर। बेटा कुमार मरि जाइ छै लेकिन बेटी नहि मरै छै। आका तऽ बियाह कऽ देने छी। हम बेटा नहीं है ने। हाँ। बेटिए पर सुख होय है। हाँ तऽ किया बियाह हैं? केली? बेटे हमरा बना के अहाँके सुख रखतै? होतै। आँय? बेटिए अखन से जे सुख होतै। अखन जे टोल पड़ोस के लोग हम बजैये से किया हम हंसतै? सुनै छी ने। बेटी हमर आरो ओ तऽ हंसत बाबा दोसर बाप कोइ। से एतना किया हंसत? कुर्सी लगबै छै, केम्हरो बैसल रहै छै पीपर गाछ लग, लेकिन भोगै छी तऽ हम किया सुनै छी तऽ हंसतै? ए बेटी के तऽ बियाह कलकै, बाप रे बाप। आ जेकरा सब बेटी, दिन हमरा तऽ माथे बेटी पर है तऽ बैसल गर्व है रहै बेटी पर हमरा है तऽ है रहतै। बाबू, तू हाँ। समझै छो हमर बात है ना? हाँ गे, लेकिन तोरा ई कोई बुढ़िया चिंता नहीं। समझै ला तैयारे नहीं होइ छै कखनो। बाबू हरदम किया ओकरा नहीं भरसै के उपाय में समझतौ? रहै छै बाबू हरदम। किया नहीं बुझतौ तो? लेकिन तू एक बात कान एते खोल के रहतै सुन ले, अखन। मरि जेबो लेकिन एहिठाम से जैबो। हाँ ठीक है, रह एते तू, कोई दिक्कत ठीके छौ, हमरा दुनू प्राणी के श्राद्ध कहिए के जइए, मुंह में आग लगाइए एहन के बात जइए, कला जे बजै काम छै। कथी तरह कहियो शरद भरुआवा नहीं। दौड़ आँय? में एगो बेटी है, हंसी खुश से रहबे हाँ सब तऽ मिल के। बेटी तऽ एतऽ रहितियै बियाहल, जब हमर दमादो एतऽ रहितियै, जब अच्छा, दमादे ओ- नहीं एतऽ रहतै तऽ ओ बेटी एतै। एतऽ की करतै? बाहर ओकरा है घर नहि जेतै? बाहर है, एते तऽ एते आँय? एते तऽ अपन लऽ जेतै। की जुग आँय? जमाना चलि एलै से एते नहि अहाँ खिसे कोन जरूरी है? खेनहुन होतै, आब चलि गेल तो नहीं। खेनहु नहीं होतै, तोरो तऽ लकवा धने ने रहौ। हाँ, बियाह के 12-13 साल बाद लकवा मार देने रहौ तऽ 3 कट्ठा जमीन बेच के इलाज करबेलियौ ना। हमहूँ तोरा मोच पर मुत के भागि गेल रहितियौ तै दिन आ कहने नहि सब रहितियौ। ओहने आदमी मिल जाए है तऽ बेटी के आँय? संस्कार दही ना जे जेहन में कऽ देली तेहन में। जेहन में की कलियै? नीक में कलियै। तोरा माथ पर 5 बीघा जमीन नहीं होतो लेकिन निमहनमा के छी। तऽ हम कहाँ कुछ कहै छी? आँय? कुछ कहै छी हम? औरत के कहियो जे चाहते कि हमरा उ सुख मिले से कहियो नहीं भेटा वाला छी। पेट में खाना, कहै छी जे शरीर पर कपड़ा आ भोगल धिया पुता चाहिए, आरो किछो नहीं। औरत के एतबे सुख छै जीवन में, कोनो औरत के। एते बजनाइ जरूरी है? एते बात तऽ बुझै छियै। सारा आदमी माथ पर ओकरा बैसने रहै छै, सही दैत आब रहै। दर दुनिया में कोई बेटी है तऽ माथ कहुना पर कऽ के दिमाग लगा के ओकरा विदा करियौ। ठीक है, आओ चाय नेने आओ। बहुत भेलै। आइ मिले है फुचका तऽ देखा दै छियै जे केहन होइ छै से यौ। कथी भेल काकी ये? नहि, अहाँ खाली रस्ते पेरे टोकि दै छियै। यौ, टोकि देलहुँ तऽ अहाँके खराब लागि गेल। हाँ, आ जाइ- पाइ लेलियै तखन बड़ नीक लागल रहए। पाइ दिअ नहि टोकू। जहिया अहाँ टोकै छियै ने, हमर दिन खराब हो जाइ है। तऽ तैँ ने दिन कहलहुँ, खराब हो जाइ अखन है। हम डाइन भऽ गेलियै, अखन हम खराब भऽ गेलियै, अहाँके दिन खराब भऽ जाइए। आ पाइ लेलियै तऽ दिन तऽ बड़ अहाँके सुन्दर डाइन रहए। कहलहुँ डाइन आँय? कहलहुँ। फेर मुँह सम्हारि कऽ बाजल करू से कहि दै छी। बड्ड अहाँ बजै छी, कहूँ बाजल करू। पाइ लाउ, टोकलियै हम किया नहि ओते हमरा? जानै छियै। पैसा घर- दिअ हमरा। पैसा लेला घर पर रहती कि रास्ता पर रास्ता में दे घर देब। पर जाइ छी तऽ घर पर रहै छी हमरा घर डरे पर अहाँ रहै नुका छी, घर रहै पर रहै छी हैं तऽ कामो करे ने जाब अहाँ लेल बैठल रहू कुर्सी काम पर करे ला नहि जाउ, कुर्सी पर बैठल रहै छी आ चेयर पर लाज नहि होइया से पहिले कहू ना कथी के लाजी हैं? रोज रोज टोकै केकरो छियै, लाइन हमरा मारे शरम जाइ छै लागै कि लाज छनि। रहतै लाइन मारबै तऽ काटि देत माथा कुटी कट्टा खराब पर करै चढ़ा छै। कऽ रहितै लाइन मारे पर बड मोन यऽ केकरो बाप के छुछुनर हिम्मत आदमी काटि कहाँ देतै रहितन। तऽ पैसा नहि, लेन छु तऽ पैसा देबे करब ज्यादा के? बोलू ने लाउ पैसा अखन लाउ से कह दै छी अखन कहाँ से हम बैंक में से छोड़ा के हँ तऽ नहि टोकब नहि टोकनाइ हमर खराब लगैया ने अहाँके यौ 6 महीना आँय? भेल नहि आ पैसा खाली टोके के अच्छा शुरू 6 कर देल। महीना करै छै तऽ साल भरि एकटा रुपैआ ककरो कोइ देबे नहि करै छै इएह लऽ कऽ नहि कोइ दैया गाँवमे अहाँके पैसा के कहे कि बुझलियै हमरा ना? नहि देबै एक बेर के कहैया? एक बेर हाथ पसारबै तऽ 2 लाख देत पसारियो तऽ हमर दिअ तऽ निकालि कऽ कैला अहाँ दिअ ने निकालि कऽ देब ना 6 महीना हुए दियौ अच्छा 6 महीना हुआ दियौ हम आइ लेबै पैसा आइ हाँ बाजि देलियै जे हम से हम बाजि देलियै ज्यादा बोलू ने कह दै छी किया नहि बजबै खराब कहै छी। बजबै नहि हमर पाइ आइ दिअ आ नहि देलियै तऽ पूरा गामक लोकके जाइ छियै कहै लए जे हमर पाइ नहि दैया ई खौआ पचौआ कोनो आदमी फ्री छै में देल से। छियै पैसा की फ्री में देल देने छियै सूद लै छियै ज्यादा तऽ बोलू सूद ने लेबै नहि लेबै ने सूद नहि हम बोलै छी, नहि बोलै आँय? छी। लाज हेबे नहि करै छनि शरम कथी? हेबे नहि करै कर्जा छनि लै छी, विचार काकी, हेबे नहि अहाँ करै छनि दबा देबै। पतित आदमी कहाँ के रहितन ए, लाज उल्टा हेबे नहि पुल्टा करैया देखू, बोलू नहि। ए अहाँ नहि उल्टा पुल्टा बाजल करू से कहि दै माने छी कर्जा लेने छी तऽ केहन अहाँ बात दबा कहलियै देबै, हन दबा ककरो देबै। लाइन मारै लए जाइ छियै लाइन लाइन मारै पर बड मन हाँ, छनि तऽ लाइन मारै पतित जाइ छी आदमी केकरो। कहाँ के रहितन ज्यादा माथा एतबे कोन छौरी मुँह में अथी करत हे आँय? ज्यादा ज्यादा उल्टा कोन पुल्टा मत छौरी अहाँके पूछत थूक देत लोया पूछतै लोया कि एक बेर से कहू ने एक पहिले। बेर कहबै तऽ पूछतै कथी बोलले बाप रे बाप यह चाइल पर यह व्यवहार ज्यादा पर रहत तऽ पूछतै पैसा नहि देब, हिनका ज्यादा ना। बोलू ने। के अहाँके दिन अछि पैसा नहि देब नहि देब, पैसा कथी नहि करब? देब घरारी लिखा लेब घर लिखा लेब जमीन में आबे लिखा घरारी लेब लिखवा हाँ। लेबै। जाइ छियै सबके कहै लए जेल जुर्माना जा, कऽ देब जेकरा कहै केस के- कऽ हाँ, देब जेकरा कहै के बुझलियै कह। नहि देब मुखिया पैसा। सरपंच के जाइ नहि छियै देब, कथी कहै लए करबै? वार्ड सदस्य के जाइ छियै कहै लए पूरा गाँव के पंचायती बैठेबै आ कहबै ई फुचका छोड़ा पैसा नहि दै हाँ नहीं देब कथी कऽ लेबै नहीं नहीं नाम नहीं देब आब देबे नहीं करब आब के जा। दिन नहीं आ जे नहीं देब नहीं बुझलियै ना घर से माय बहिन के खींच के लऽ फेर कहै आनब। छै माय बहिन पर के मत जाउ। जायब नहीं तऽ फेर हम तऽ ने किया हम पाइ बोलब नहीं बोलब देब तऽ एते लागत जबरदस्ती जे पाइ नहीं हाँ, तऽ देब पैसा ना ले छियै आइ पैसा देब ज्यादा बोलू हाँ ने तऽ कहिया देब कहिया देब जहिया आबै तहिया देब। ज्यादा हाँ, बोलू। लाउ पैसा हमर अखन लाउ ना लाज ए, नहीं जाउ, जाउ। लगैया अहाँके मुँहे लगे ना लज्जा बेकार। पतित बेशरम कहाँ के काका बड़ा काका गोर लागै छै की हाल चाल खुश रह ठीक छी उदास हो के जा उदास तऽ कनि मनि रही पड़े लोक की करबै घरके समस्या तऽ सबके सब की भेल हन घर में अरे हमर परिवार है कनि खटपट करे लगे बुझलियै ओ काकी हाँ तऽ बड़ी ओहो। आ बेटी हमर है एक साल से ताहि लए जे छै ओ हमरा जे छै अथी अच्छा, करे जे शनिचरी बेटीके जे जाय नहि दै आता छियै है। एना नहि करै छियै ओना नहि करै छियै ओए एगो बेटी है रहन दी जेतै रहन दी तऽ रहै नहि। दहक ने एहिमे की दिक्कत है हम अरे तऽ हमरा कहै नहि छियै कोनो कि- दिक्कत है हाँ। हमरा परिवारे के दिक्कत है ओ, जे एक साल भऽ गेलै मेहमानवा से बातचीत नहि करे है एना नहि करे है ओना नहि करे है जे अहाँ समझा करे है बातचीत? नहि करे है बातचीत करे है अच्छा बाहर है हाँ। तऽ हम कहलियै एतै तऽ अपन लऽ जेतै मेहमान अपने देतै ई कहै नहि लोक हमरा दूसै है ताना दै है एना करे है ओना लोक करे है दूसते किया हो हम तऽ कहै छियै कि रहै दह सब दिने के लिए बुझला हम तऽ रखने छी हम तऽ कहलियै रह हाँ जहिया मेहमान तऽ 2 साले 4 साले 5 साले तकर बाद जइया कोई तऽ बात एहिमे नहीं टेंशन लेके कोन बात है टेंशन हमरा परिवार के है जे ए, गाँव घर में घर है के लोग टेंशन ताना लै मारे है एना करे है ओना करे है ओ गाँव में लोग ओनाहिते ताना वाना मारे है रखह तैयो दिक्कत आ छोड़ दहक तैयो दिक्कत कि किया नहि आबै किया नहि आबै तऽ समाज तऽ कोनो में रही नहि देतऽ तऽ उएह बात हम उएह लऽ कऽ टेंशन कनि हमरा हो जे हम परिवारे हमरा बड़ा नंग चंग करे है अच्छा ओहि ला टेंशन नहि लह बुझलक ओनाहिते होइते रहे है आ रहे तक जहिया तक रहे है अरे उ तऽ बुझलक? रहबे करतै कतनो हल्ला गुल्ला करतै ने तऽ हम कहबै रह के जब तक मेहमान नहि आबतौ तब नहि जाइके रह खूब फेर- खियली पियली खूब अपन रह तऽ ठीके तऽ है। घूमू फिर के फिर कन जो घूम फिर सखी सहेली से घूमू फिर ला अपन गेल आयल अपन अकरा तू टेंशन कहै छह टेंशन नहि होइ परिवार में कोनो बात हो जाए तऽ टेंशन नहि भऽ टेंशन वाला बात नहि खुश रह बुझलक आब शादी बियाह कऽ देलक ने हो हाँ। तऽ आब तऽ टेंशन नीचे ने भऽ गेलै एगो जाए कुमार बा रहे तऽ कनि टेंशन हाँ, रहै एके गो बेटी है भाई अब बेसी दबावो देबै तऽ कुछ कहिए ले ओहो एगो सएह डर है आ ताहि लऽ कऽ कहले हम- तऽ दिक्कत है दिक्कत है है ने ताहि लऽ कऽ हम दबाव वएह दुआरे बाल बच्चा पर ज्यादा दबाव नहि दैके चाही आ टेंशन वाला बात भऽ जेतै तऽ हमहूँ कहै छियै कि कुछो ऊँच नीच कऽ लेलका कहीं हँ तऽ दिक्कत भऽ दिक्कत जेतै भऽ जेतै ने। ताहि लऽ कऽ हम दबाव नहि दै छियै ने हँ आ देबो नहि करिहक बुझलक ने आ हम देबो नहि करबै चल ठीके है ठीक है जो एक ठिनके बेटी नीक होइ छै ई नहि जाइ नहि छै अपना सासु लाली लाली आब देखियौ घरमे कथी खोजलखिन चाय बनबै कोनो छथिन। कोनो न चाय नहि बनबै छियै तब? कहब कहब तऽ बना दै छी चाय बैसू ने नहि नहि बनाउ तऽ हम की कऽ एलहुँ हन हिनका पुछलियनि हँ जे कहूँ एलखिन हँ बना कऽ ताहि दुआरे भानस करै छलखिन ओ कथी सब बनबै छथिन भात दालि तरकारी दोसर की करियै। भात दालि हँ, सब्जी नाश्तामे बनाबै रोटी रहिए कैले। छथिन। अच्छा, कहू ने, केना केना अयली? केना केना कऽ एलियै हन, कते दिनसँ मन हुरिया काटै छलै कनि हिनका चीज, तऽ जेबो नहि करै छथिन, बुझलखिन? लेकिन कहलियै आइ ओहि बाटे गुजरै छलियै ने, तऽ कहलियै जे आइ मिल लै छियै। वएह तऽ कहत कहलियै ने। ने आरके तऽ हमरा ओतऽ नहि अयती। आब देखियौ, सुनियौ केहन बात कहै छै। शनिचरीके बारेमे कहै छियनि, ई सासुर नहि जाइ छथिन, कते दिन एहिठिन रहथिन से कहत पहिले। आँय, बेटी दू ठिनके नीक होइ छै, एक ठिनके नीक होइ छै से कहत? आँय, की कहू, ओकरा टेंशन छै तऽ हमरा खाय लए नहि पचैत रहैए, बुझली? हम कहै छी ओकरा जे तू जेहनमे कऽ देली, जेहनमे की केलियै, नीकमे नहि केले छी। तऽ कते सुन्दर कऽ हमर देने दामाद छथिन हमर बियाह तऽ। दामाद, हमर जमाय नीक नहि छै? बड्ड सुन्दर छै, केहन बात कहै की छथिन? ओकरा जमीन जथा नहि छै की? सब नहि छै? कुछ छै। सास छौ, ससुर छौ, हँ, नीक जकाँ सब छै। रहिते होता, हँ, घर बसैते अपन। सब गलती एहि मनसे के दै छै। देखियौ, कहै छै ओ अपन नीके गलती। नहि छै। हँ। ओ नीके नहि छै। हूँ। ई छै, ऊ छै, चोर छै, छिनार छै। हम नहि बुझै छियै तऽ जे ओ बुझै केहन नहि छी, नहि छथिन। छै। अच्छा, जेहने छी तऽ तोहर मर्द छौ, तोहे ने समझेबही। सही बात छै। आँय, हँ। अपना घर में रह के ओकरा समझेबी बुझेबी, अपना लोक के अपना में बिलमा के रखबै तऽ होतै की? एना हो जेतै? घर लोक बड़ कठिन से बसाबै छै, उजाड़े में लोक के मिनटे में उजड़ मिनटे में जाइ उजड़ जाइ छै। लेकिन बसबै में लेकिन हमरा घर में की छै, हमरा घर में की छै कि हमर घर वाला जे छै से ओकरा माथ पर बैसल नहि छै। किया नहि देखियौ कहू? ई कक्का सबटा करै किया छै। नहि कहू? हँ। बेटी छी हमरा, बेटा नहीं है, एते रह दही। रहै छै तऽ तोरा कोन दिक्कत छै? एतबा खाइ छी रे, एतबा खानाइ तऽ कुकुरो खाइ छै ककरो दूरा पर। सही बात छै। लेकिन ई बेटी धन छै, जब एकरा बियाह नहि केले रहितियै तऽ हम समाज से लड़तियै कि हँ। हमर कुमार बेटी हम कतऽ फेंक दी? सही बात छै। आँ, आ बियाह दान जे कऽ देलियै तऽ तू अपना घरमे नहि रहबै, मनसा रह, घूम फिर के अतै, कहतै कि घूमऽ दियौ ने, बुलऽ दियौ ने, ई दियौ ने, ओ दियौ ने, एकटा हमरा एना बेटी थोड़ी है। होइ छै। आ एगो चीज कहू, जवान जोहान छै। ओतने ककर नहि। मन, ककर मन कतऽ जाइ छै, नहि जाइ छै, काल्हि भने कतौ पैर चुकि जेतै तहन की हेतै से पहिले कहू। आँय, इहो खराब बात बात- कहै इहो छियै? बात तऽ ठीके आँय? कहलियै। जे कतौ हमरा तऽ इहो शक होइया जे कहूँ अपना घरवला के नहि देखऽ चाहै छथिन आ ककरोसँ चक्कर तक्कर नहि छनि। ना से ना पहिले ना, कहू। अखन तक ले ई आँय? सब चीज हम नहीं देखलियै या। बेटी छै, रुआ नहीं नोचबै। आइ तक ले छौड़ा मनसा से हम गप उप करै नहि देखै। सखी बहिनपा के फोन अबै छै तऽ वएह हम कहली, सखी बहिनपा से एते बतियाइ छै, कहियो पहुनमो के फोन कऽ दही। हुनका फोनो नहि करै छथिन। कहियो ना, 2 दिन 3 दिन हम कहली, गे लगा के दे, हमही बतियाई। ओएह ने। आँय, हमही बतियाइ छी, भला फुसला के बजैती, समझैती, बुझैती। नाक पर माछी नहि छौरी बैसे दै छै। देखियौ। आँय, हमरा बुझाइ छै हमरा कुल खानदान में दोसर बियाह के कलंक लगा के जाउ। तऽ देखथुन, कियाकि दोसर जेना बियाह के करै छै कलंक ने लगा कऽ जेतै। मनसा हम यहाँ जे मिलबै छी हमर घर वाला, तेना हमरा बुझाइया जे ई मनसा के छोड़तै आ ई मनसा दोसर से का बियाह। से नहि चलऽ देथुन, बुझलखिन? कहुना कऽ कोनो तरहसँ हुनका ओहि घर भेजौत। एहिके लेल देखथुन, गाँवमे आइ ई केलखिन हँ। एगो चीज बुझै छथिन, हमरा जे छोटकी चाचीके बेटी छै, ओहो एतबे नौटंकी केने छै। बतै बुझलखिन? ओकर माय, हुनकर माय जे परेशान देखे देखे ने छै लोक करै से छै। की कहियन, हमसब अपने परेशान छी। कतबो समझाबै छियै, बुझाबै छियै, ओकरामे कथी लागल छै? किया जायब? अपने आ कमायब, दोसर अपने मनसा में खायब। की लागल रहै छै? से पहिले आँय? कहू। दोसर मनसा आँय? के नांगर नहि रहै छै। तऽ आदमीके चालि चल चलित प्रकृत बेमाय ओ तीनू ने संगे जाय से भऽ जाइ छै। तऽ ई सब गाँव घरके संस्थाके खराब कऽ रहल छथिन, व्यवहारके लोक की खराब कहतै? कऽ दोसरे रहल जे कहतै छथिन, तऽ लोक की बुझलियै ने? कहतै? तऽ जे की आँय? कहै छै तऽ एगो से के कहू छोड़लकै, पहिले। दोसर से दोसर से केलकै। सुनू ने, आँय, रास्ता पैरा जे भेंट होइत हमर बेटी हँ। के बुझबै ओकरा। हम तऽ बुझेबे करबै। हिनकर बेटी हमर बेटी नहि भेलै से भात पहिले खबै, कहत गिल ने। हो जातै। ठीक छै। बैसब तऽ बैसू ने। नहि नहि, बैसब हम, अपने काज अछि। चौबीसो घंटा हमरा नजर चढ़ेने रहै छै, नजर चढ़ेने रहै छै। जा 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 रे कालू रे। की भेलो? ओ यानी कि तू हमरा देखते मात्र रास्ता किया काटि दै छी से कह। हम कहने रहियो ने कि शादी भऽ जेतौ तकर बाद हम अपन रास्ता, तू अपन रास्ता। हैं, कथी लए टोकलियै? तू से बात तऽ हमरा नहि कहने रही। तू हमरा ई कहने रही जे तू शादी कऽ ले, अगर तोहर घरवाला तोरा पसन्द नहि हेतौ तऽ हम तोरा से बियाह करबो। हँ, तऽ और कहने रहियै। साल भरिसँ हम तोरा खातिर छू ने। हम अपना पतिके छोड़ि कऽ एतऽ बैठल छी। जे तब तोरा शादी भऽ गेलौ, बुझलही? किया हियाँ बैसल किया छी? उएह टेंशनमे हम हमेशा रहै छियै, बुझलही ने? तोरा शादी जब कऽ देलकौ माय बाप अपना पसन्दसँ तऽ कऽ लितै ने आ रहितै ने ओकरा ओतऽ। अरे माय बाप केला तऽ पसन्दसँ कऽ देलकै, करबो केलियै, ओकरा घरो गेलियै है ने, लेकिन ओ लड़का हमरा पसन्द नहि छै। हम तोरा साथे रहबो। हँ, तऽ ई कही ने कि माइंडमे कचरा बैठल हो कि हम पहिले जे अहाँ तोरा कहने रहियौ कि अगर पसन्द नहि होतौ तैयो हम बियाह कऽ लेबो, सएह ने? हँ। हँ, तऽ हम अब शादी नहि करबो। ई की बाजि रहल छी? तोरा जुबानके वैल्यू छौ कि नहि छौ? जुबानके वैल्यू है, लेकिन कुछ मान मर्यादा रहे है, बुझलही ने? अच्छा। अखन जब तोरा शादी तोरासँ हम कऽ लेबो तऽ तोरा माय बापके की इज्जत रहि जेतौ? लेकिन जखन तू हमरा से प्यार कैलही रहे तखन ने तू सोचली रहे जे हमरा माय बाप की इज्जत रहतै। हाँ, एना ओ की नहि मजबूरी रहतै, रहे, तोरा माय बुझलियै? बाप की इज्जत रहतै। ओहि समय मजबूरी रहे। अच्छा, जब तक नहीं माने जब तक भूख लागल रहे तऽ जुट्ठो खैने फिरी, आ जब पेट भरि जाए तब एकदम से तू अथी देख देखबैत रही, फालतू डोकाइत नहि बज देखबैत रहै छी। अपन रास्ता तू आँय? रह, हमरा अपना हम रास्ता एना रहे, केना बुझलियै अपन ने? रास्ता रहबै? तोरा चक्कर में हम अपन जिंदगी खराब कर लेलियै, आब तू रास्ता बदलि रहल हमर छियै। जिंदगी खराब नहि भेलै? तोहर हमर कथी जिंदगी नहि भेलौ खराब जिंदगी? भेलै? कथी भेलौ जिंदगी खराब? हम तोहर जिंदगी खराब नहि केलियौ, हम तोरा हम ताहि दुआरे कहि रहल छियौ ने, जब अगर हाँ। दुनिया कहिए रहल छै जे हम दुनू एक दूसरे से प्यार कर रहल छियै, जब पूरा दुनिया बदबू फैले गेलै तऽ हमरा से तू शादी कर आ दुनू आदमी मिलके अपन घर बसा। नहि, ई नहि भऽ सकै। आ तू बुझैके किया नहि कोशिश करै छी कि तोरा शादी भऽ गेलौ हन गे, बुझलही? हमरा भऽ गेलै शादी, लेकिन शादी भऽ गेनाइए सब कुछ नहि होइ छै, है ना? कते ओकरा साथे सुन्दर घरवाला हो, जिंदगी आँय? बितेनाइ। हमरो से स्मार्ट हो तोहर। स्मार्ट स्मार्ट रहला से कथी होइ छै? ओकरा गुण स्मार्ट होइके चाही, जे गुण तोरा में छौ से ओकरा में देखी नहि। शनिचरी, हम तोरा केहनो संगे हो, खुश छियौ, हम सुन ओकरा सुन संगे सुन नहि छियै। केहनो हो तऽ तोहर घरवाला हो। आब जेहने भऽ गेलो तेहने ओकरे से आब तू प्यार मोहब्बत कर, ओकरे साथे जिंदगी बिता आ हमर चक्कर तू छोड़, बुझली ने? हम तोहर चक्कर नहि छोड़बो, 1 2 3 के कहै छियौ, अगर हमरा जान दिअ पड़तै एहिठाम ने तऽ हम दऽ देबै, ताकि तू जिंदगी भरि पछतावा करिहे जे हमरा प्यार में कोई अपन जान दऽ देने छै। तोरा जे है ना? करबाक हो कर, बुझली? आ हमरा जे करे के से करे दे, आ हमरा बीच में टांग नहि अड़ैया, बुझले ने? टांग जब हम अपन जिंदगी तोरा प्यार के पाबै खातिर हम खराब कऽ सकै छियै तऽ तोरा जिंदगी के बर्बाद तऽ करबै की हमरा चाहै छी किछो नहि जे लगै। कहियो नहि हल्ला भेलै से आब तू शादी के बाद करबै करबौ गे, आँय? करबौ हल्ला करबौ, पूरा दुनिया के जनैबू। सुन, है ना, प्यार बदनामी केने छी। तोरे होतो, कोइ बुझलियै? बात हमरा नहि कुछ नहि हेतै होतै, तऽ। बुझलियै अरे ने? प्यार के पाबै ला हम ई बदनामियो झेलै ला तैयार छी, कर तू है जे ना? करे के हो ना। हाँ, तू देखैत रह आ प्यार तू किया करे नहि आइ में- दिन से? हाँ। बाप रे बाप, एहन नहि देखलियै। कतऽ जाइ छथिन? कनि चौक पर जाइ छी कनि। चौक पर जाइ छथिन? हँ, मोबाइल में बैलेंस सेट गेलै, कनि भरबै लए जाइ छी। अच्छा, आ एगो चीज कहू काका, ई अपना नीक लागै छनि जे शनिचरीके बैठा कऽ एतऽ रखने छथिन? सासुर किया नहि भेजै छथिन? देखियौ, आँय? नीक तऽ ककरो नहि लागे है। वएह ने। बेटी के अपना घर पर रखना है, शादी विवाह ले अपना घर में रहते बसते रहते, ठीक है, हूँ बढ़िया बात है। सही अहूँ बढ़िया कहली, हाँ। लेकिन एगो बेटी है ने, सोचै छी और 1 साल रहि जाए। सुनू साल। तऽ 1 साल नहि रहए, उएह फेर जेथिन ने आ तखन जे आनथिन ने तऽ नीक रहतै। बुझै छथिन, बेटी 2 ठिनके रहए तऽ नीक छै, 1 ठिनके गाम घरमे नहि बुझै छथिन। 1 साल हुनका अयला भऽ गेलै। छोटकी चाचीके जे बेटी छै, आब ओ कहै छै जे हमहूँ नहि जेबौ, शनिचरी दीदी रहै छै तऽ हम किया नहि रहबो। गाम घरमे नीक चीजके देखाउँस नहि लगै छै, खराब चीजके सबके देखाउँस। हुनकर घरवाला है बाहर, तें नहि जाय दै छियै। आ बाहर है, एते 3 साल पर आबै छथिन मेहमान, तऽ कहलियै रहितै तऽ की दिक्कत है? आ मेहमान रहतै तब लऽ जेतै अपन, तें लऽ कऽ हम अंठा दै छियै। सुनत ने तऽ मेहमान मतलब नहि छथिन तऽ घरमे सास छथिन, ससुर छथिन, सब कुछ छै, ओतऽ नहि आदमी रहि सकै छै? हिनके घरे रहि सकै छै? 6 महीना ओतऽ रहथिन तऽ 6 महीनाके बाद लऽ अनिहथिन। आब हम आँय? सोचै एगो से बेटी कहत है, पहिले। हमरे लग रहतै तऽ की दिक्कत है? ताहि लऽ कऽ हम राखने छियै, नहि बुझलियै? ओ नहि, हिनकर ई गलत सोच छनि, बुझलखिन? लोक ई बेटी छनि तऽ बुझै छथिन जे हमरा लगमे रहए, लेकिन हिनका लगमे कते दिन रहतै से पहिले कहू। हमर आँय? परिवार तऽ बड़ जिद धरे है जे- अखने बुझलियै? काकिए लग से एलियै हाँ, हन, ओ तऽ- देखै छियै बेचारी जे तते कहै छलखिन जे बेटी बुढ़बे के मोन सबटा बढ़ेने छियै, करैया। एना केने छियै, ओना करै छियै, काल्हि ऊँच नीच कऽ तऽ फेर अहीँके नाक कटत, हमरा सही सब बात कुछ कहै छनि। देखथुन, जवान जोहान छै आ हिनकर जमाए एतऽ नहि छनि, आ काल्हि भने कतहु पैर चुकि जेतै तहन की करथिन से पहिले कहू से तऽ। तऽ- ओहन बड़का काण्ड जे उठा लेतनि, बेटी रिक्स लऽ लेतनि। से तऽ ओहन हमर आँय? बेटी के चालि चुरा स्वभाव नहि है, चालि स्वभाव बढ़िआँ है अपन, जे समय पर कतहु जाइ है आ समय पर चलि आबै घर। ई बुझै छथिन जे ककर मोन कखन चलि जाइ छै। जकरा ऊपर बहुत विश्वास कका लोक रखै छै, ओ सबसँ ज्यादा विश्वासघात करै छै, से बुझै छथिन कि नहि बुझै छथिन? आँय? ओ बात तऽ ठीक है, लेकिन खानदानो पर निर्भर पड़े, हमरा सब खानदान ओहन नहि है। अरे कतबो खानदान पर कोन बुझलियै? सुनो तऽ, कोन खानदानमे की भऽ जेतै कखन से केओ नहि जानै छै। हिनकर वाला जमाना चलि गेलै, आब मॉडल युग चलि एलै सब चीजमे, से पता छनि कि नहि छनि? हाँ, ओ बात तऽ से सही कहत है। पहिले। हाँ। आँय? आइ पढ़ै लए जाइ छै ओतहिसँ भागि जाइ छै। आ से आँय? तऽ कए गोटा हल्लो गुल्लो सुनै से छियै। पहिले कहत। हाँ। कॉलेज जाइ छै ओतहिसँ, हाट बाजार जाइ छै ओतऽसँ भागि जाइ छै, घरमे माय सुतले रहै छै आ बेटी भागि जाइ छै, तऽ केना लोक विश्वास करतै से कहत पहिले। नहि, बात आँय? तऽ सही कहै छी अहाँ, हमरा तऽ नीके बात कहलियै, खराब बात तऽ नहि कहलियै वएह एकोटा। ने, बहुत जमाना हाँ। खराब कका बीतै छै। कहुना कऽ बुझा समझा कऽ शनिचरी बौआके आ कहथुन जे तू चल, हम तोरा दऽ आबै छियौ, तू 6 महीना रहिहे, फेर हमरा कहिहे, हम तोरा दऽ जेबौ। मेहमान जहिया एथिन तहिया एथिन। आँय? चलू ठीक है। से हाँ कहत पहिले। हाँ, कोशिश हम करै जाइ छी, बतियेबै परिवारमे, जेना जे होतै से वएह ने। करबै। आइसँ गाँव घरके संस्कारहीन होइ छै। फल्लाँके बेटी बैसल छै तऽ नीक लागै छै लोकके, से अच्छा कहत ठीक पहिले। छै, जाउ, हम आँय? अपना परिवार से विचार के होतै तऽ हाँ, दऽ भेज देबै, दिहथिन। अपनो से पहुंचा देबै। हाँ, की भऽ जेतै की करबै तऽ? तऽ? जा, अपना घर जेतै, दोसर हाँ, घर जेतै? ठीक से है। कहत पहिले ने। ठीक है। तऽ हमहूँ जाइ छी, काम छै। जाइ छियै कनि खेतीमे, देख लै छी। छुटकारा होया हियां दिमाग के हमरा। ओ कालू भाई, की हाल चाल बा? ठीक है, अपन सुनाबऽ। अरे बहुते दिन पर मिलला हन। बहुते दिन पर काम में बिजी रहै छै तऽ नहि मिलै छै। ओ तऽ आओर सब सुना। और सब ठीक है। कहै छौ तू बियाह केना नहि करै छौ? बियाह देखियौ, आब नीक लड़की आर भेटबे नहि करै, ताहि दुआरे शादी नहि कऽ रहल छी। करबै शादी लेकिन कहिया करबो? माने कि बुढ़वा हो जेबो तब? ई पगला गेलै रे। हम अभिये बुढ़वा भऽ जेबै बुझलही रे। हम चाहै छी पढ़ल लिखल लड़की भेटै, कोनो बढ़िआँ सुन्दर भेटै, आ तब हम कऽ लेबै। पढ़ल लिखल के चक्कर में कुमारे रह जाब। आ एगो बात कहै छी, ई जे शनिचरी तऽ आयल है जे तोरा से लव जे चलै छला, जे हमरा कहने छला, भूले गेल छलियै अहाँ कहैके। हँ तऽ की? तऽ अभी तऽ आयल है तऽ केना नहि शादी करै छौ? पागल। वादा जे केने छलहुँ, वादा हमरा जे कहलहुँ छा रे, तऽ ओ प्यार मोहब्बत में वादा केने रही। आब तोरा लगे हो कि ओकरा से हम शादी करबै? ओकरा शादी भऽ चुकल है, किया नहि बुझै छी? तऽ कैला बेचारी से वादा केने छलहुँ कि तू घर वाला नहि पसंद होतो तऽ तू हमरे से कऽ लिए शादी? कहने रहिए। हमरा तऽ शक कभियो कभियो हुए, ओ लड़की वएह दुआरे छोड़ि देने बुझाइ, बुझलही? आ हियाँ बैठल एक है। ओ साल हमरा बुझी बोझा टेंशन डालने हो, बुझलही? एक तरह से एक साल हो गेलै, एक साल से अपना ससुराल नहि जाइ है। तऽ कनि तोरा आरके मिले तऽ सुझाव बुझा ओकरा के पठाए, बुझलही रे? हम चाहै नहि छियै आब ककरो हम घर ओकरा कथी परिवार समझेबै टूटे, हो? बुझलही? वादा केने छौ तू आ हम जइयै समझाबै ने? हम तऽ समझलियै, मिलले रहै, किया तोरा से छुपैयो? मिलल रहै तऽ हम कहलियै कि आब मिलना जुलना तू बंद कऽ दही, तोरा शादी बियाह भऽ गेलो हन, आ हमहूँ कतहु होतै तऽ शादी कऽ लेबै। हमरा लागै टेंशन- छलो कि तोर ओहे चक्कर में तू शादी नहि करै छौ ने, ओहे छौड़ी के चक्कर में। ओहन बात नहि है कैला कि ओहि नहि कऽ ले चक्कर में नहि बेचारी करै के छी। जिंदगी खराब करै छौ, अपनो जिंदगी आब- खराब कर दे ओकरो। तोरा लग हो कि ओकरा से शादी कऽ के हम ओकर जिंदगी अब बना देबै कि आर खराबे भऽ जेतै? तऽ आँय? तोरे चक्कर में ना है ओ बैठल। रे, तोरा आर के लगे हो हमरा चक्कर में ओकर बैठल। जे बाप के जे मालूम, बाप के मालूम ना है, माय के मालूम नहीं। अगर मालूम चलतो तो की होता है? बेचारे के घर से निकाल देता है। रे, तुम तो ना सुझाव घर के रहते ना घाट के। कहीं ओकर बाप भेटतो ना तऽ कहिया कि काका एकरा पठाबऽ के बुझली, काल कंटक दूर होते, बुझली? हमरो टेंशन बढ़ल तो जाए। हम तो ओना बहाना मार के कहिए देबै, मगर ई नीक नहीं करे छै, ई नीक नहीं करे। रे, हम अपना केकरो ज्ञाने वादा कऽ के माने तू धोखा तू नहीं दे। बुझबी, हम अपना ज्ञाने बहुत नीक कऽ रहल छियै, तोरा आरके अभी समझ में नहीं एतौ, जा बुझली जा ने? जा जा, तोरा समझाना बेकार है। चलि जाइ छी बुझली, ओतऽ टेम्पू पकड़ि लेबै आ सोझे ओतै नीक घरे जकाँ चलि रहिए जेबै। बौआ के, जे दिक्कत होतो से हमरा कहे। हमरा नहीं बुझाइए कि ओहि घर में तोरा दिक्कत होतो कोनो चीज के। आब मैं अगर हमरा दिक्कतो हेतै तऽ हम टेंशन नहि देबौ तोरा सबके। जा जा बाबू, की दैबा भेल? रे दैबा, या की भेल? जा, की भेल बाबू? या की भेल? हौ, की भेल बोल? बजबो नहीं करै छै केकर? समधी के? जा। समधी की भेलै समधी के? तोरा हम आबि रहल छी। की भेलै? एक्सीडेंट भऽ गेलै? है, केकरा एक्सीडेंट भेलै हो? कथी नेमान के एक्सीडेंट भऽ गेलै? या उठो नहीं जाए, एक्सीडेंट भऽ गेलै। दैबा रे दैबा, या तऽ की केना छै बाजू ने। दैब रे दैब ना। के इएह चाहै छलै तो गे। गे माय गे। गे जल्दी। आब कथी करऽ जेबही? आब की करऽ जेबही ओकरा अपना दुआरी घर पर गे? पर घर पर के मरलो मुँह देखबै गए चल गे। जीता जी के मुँह नहि देखलै, मरला पर मुँह देखऽ जेबही तू ओकर? गे, हम नहीं जानलियै जे मरि जेतै। ये मरलो मुँह देखा दियौ रे, चलू रे। नहीं, हम जेबै एठन चल गे माय गे, चल गे। लऽ के चलू, लऽ के चलू, चलू।